केना एहि जे छै से ऑफर सब चलि रहल छै धनतेरस के? हम ऑफर के तऽ भंडार अनलहुँ हँ। ऑफर नहि कहल जाय, भंडार कहल जाय ओकरा। आबू आ लूटि लूटि लऽ जाउ। आ 49 रुपया प्रतिदिन के EMI भरू, कोनो लोड नहि, कोनो टेंशन नहि। भैया अहाँके EMI भरा जायत आ गाड़ी अहाँके हैंड में रहत। अच्छा, फ्रिज छै, वॉशिंग मशीन छै, डिनर सेट छै, बहुत सारा उपहार छै। शिक्षक सबके लेल विशेष उपहार जे दऽ रहल छै 4000 के, 4000 गुरु दक्षिणा ऑफर दऽ रहल, गुरु दक्षिणा ऑफर। जी, कोनो भी प्राइवेट जॉब में करै छी अहाँ, हम 1000 रुपया के ओहि पर डिस्काउंट दऽ देब। मतलब हर नौकरी, सरकारी नौकरी में शिक्षक प्राइवेट छथि हुनका 4000 के जी, आ जे प्राइवेट प्राइवेट जेना नॉर्मली फ्लिपकार्ट भेल या जते लिमिटेड कंपनी छै ओकरा ओकर अहाँ कोनो डॉक्यूमेंट लऽ कऽ अहाँके 1000 रुपया के डिस्काउंट दऽ देब। और बुकिंग एखने से चालू भऽ गेल जी। आइ भवानी हीरो पर में छी और हर दिवाली हर छठि में जे छै एहिठामका जे ऑफर रहै छै ताहि ऑफर सबके संग अहाँ सबके बीच उपस्थित होइ छी। अहू साल बहुत रास ऑफर जे छै हमरा सबके देखऽ के लेल भेट रहल यऽ। हालांकि जे पिछला साल किछु किछु जे ऑफर रहै से अहू साल जे छै से हमरा सबके देखै लए भेट रहल यऽ। जेना 1 टका के डाउन पेमेंट पर मे गाड़ी के देल जाइत रहै, अहू साल हमरा सबके देखै के लेल भेट रहल यऽ। रेट ऑफ इंटरेस्ट 0% जे छै से अहू साल छै। आसान किस्त एहि बेर जे छै से नया जुड़लै हन, मात्र 49 टका जे छै से प्रतिदिन किस्त जमा कऽ कऽ गाड़ी लऽ जा सकै छी। और GST में जे गिरावट भेलैए कीमत में, ताहि कीमत के गिरावट के अनुसार पर में एहि साल 15,000 तक के छूट भऽ रहल छै। स्क्रैच कूपन एकटा भेट रहल छै, जे स्क्रैच कूपन में एकटा निश्चित उपहार छै जे धनतेरस दिन जे छै से जहिना पिछला बेर वितरण भेल छलैया तहिना अहू साल वितरण हेतै। जे शिक्षक सरकारी शिक्षक छथि और अपना ड्यूटी के लेल जाइ छथि, हुनका गाड़ी के जरूरत पड़ै छनि, तऽ हुनका सबके लेल 4000 टका के गाड़ी पर मे सेहो छूट छै, संग संग कॉर्पोरेट छूट 1000 टका के सेहो छै। बुकिंग चालू भऽ गेल छै। राजन जी बहुत बहुत स्वागत है। की केना एहि बेर जे छै से ऑफर सब चलि रहल छै धनतेरस के? तमाम अहाँके दर्शक सबके बहुत बहुत धन्यवाद। दीपावली, छठ, धनतेरस सबके ढेर सारा शुभकामना। आ ऑफर के तऽ भंडार अनलहुँ हँ। ऑफर नहि कहल जाय, भंडार कहल जाय ओकरा। आबू आ लूटि लूटि कऽ लऽ जाउ। हम देख रहल छी हमरा हाथ में जे आयल यऽ ताहिमे 1 टका डाउन पेमेंट वाला सिस्टम सेहो छै। एहिमे की नया करऽ जा रहल छियै एहि बेर अहाँ सबके? हर बेर तऽ करिते छियै 1 रुपया 1 रुपया। अहाँ कहबै तऽ 0 रुपया कऽ देबै, 1 रुपया हम अपना तरफ से लगा देबै। और की कहब? मतलब जे गोटा ई वीडियो देख के हेथिन हुनका 0 रुपया कऽ देबै। आब एहि बेर कहू तऽ हमरा। अच्छा, रेट ऑफ इंटरेस्ट 0% जे छै ओहो रहतै, 100 पहिना रहतै, ओ सब गाड़ी पर मे छै। 1 रुपया डाउन पेमेंट आ सब गाड़ी, जे गाड़ी लेथिन ओकर 0% रेट ऑफ इंटरेस्टो लगतै। ठीक, आसान किस्त के एहि बेर एकटा सुविधा देखे छै जे 49 रुपया प्रतिदिन। जी बिल्कुल, 49 रुपया प्रतिदिन हीरो के गाड़ी लिअ, हीरो से फाइनेंस कराउ आ 49 रुपया प्रतिदिन के EMI भरू। कोनो लोड नहि, कोनो टेंशन नहि, आराम से जते अहाँ रोज पान पुड़िया खा के थूकि दै छियै तते रुपया में अहाँके EMI भरा जायत आ गाड़ी अहाँके हैंड में रहत। अच्छा, GST में जे छै से एहि बेर 10% के डिस्काउंट भेलै हन तऽ 15,000 टका के लमसम में छूट जे बढ़ल छै, ई कोन कोन गाड़ी पर में कि हर गाड़ी पर में? सब गाड़ी पर छै सर, ओ सब गाड़ी पर। ई 15,000 टका जे छै छूट के बात छै से स्पेशल कोनो गाड़ी पर छै कि सब पर? कि 7 से लऽ के 15,000 तक के छूट छै सब गाड़ी पर। किछु ने किछु, ककरो पर 7 छै, ककरो पर 8 छै, जे हिसाब से गाड़ी के वैल्यू रहै ताहि हिसाब से छूट के डिस्काउंट छै। स्क्रैच कूपन मानि लिअ ओहिमे की सब एहि बेर फंसै के चांस छै? फ्रिज छै, वॉशिंग मशीन छै, डिनर सेट छै, बहुत सारा उपहार छै। की बतायब, अहाँ तऽ बुझिते छी सबटा गप। पिछला साल हम सब पिछला साल देखेने रहियै सबटा। देनहियो रहियै हाँ। तऽ अहाँ देखले मीडिया में चले नहियो रहियै, सामान सब देलियै जैसे, तऽ उएह ऑफर रहतै। एहि बेर किछु विशेषे हेतै, कम नहि हेतै। आ शिक्षक सबके लेल विशेष उपहार जे दऽ रहल छै 4000 के, 4000 गुरु दक्षिणा ऑफर दऽ रहल गुरु दक्षिणा ऑफर। जी, जकरा से पढ़ि के ब्रह्मर भेलियै हन तिनका किछु ने किछु देल जाय, ओहि हिसाब से गुरु दक्षिणा ऑफर कहल जाय हिनका 4000 रुपया। आ कॉर्पोरेट छूट 1000 टका। 1000। कोनो भी प्राइवेट जॉब में करै छी अहाँ, अहाँ लग ओकर ID card या ज्वाइनिंग लेटर या कोनो भी चीज या तू लऽ के हमरा लगाओ, हम 1000 रुपया के ओहि पर डिस्काउंट दऽ देब। मतलब हर नौकरी, सरकारी नौकरी में शिक्षक प्राइवेट छथि हुनका 4000 के जी, आ जे प्राइवेट प्राइवेट हुनका जेना 1000 नॉर्मली फ्लिपकार्ट भेल या जते लिमिटेड कंपनी छै ओकरा ओकर अहाँ कोनो डॉक्यूमेंट लऽ कऽ अहाँके 1000 रुपया के डिस्काउंट दऽ देब। और बुकिंग एखने से चालू भऽ गेल जी। छै? कते तक एखन तक बुकिंग चलि गेलै लगभग? अखन तक हम अनुमान कयल जाय तऽ 25-30 के पहुँच गेलै, जबकि हम काल्हि परसू से बुकिंग स्टार्ट केलियै हन, परसू से बुकिंग स्टार्ट केलियै हन, 30 के समथिंग 30 के समथिंग में चलि 30 के समथिंग चलि गेलै। गाड़ी में कोन कोन मॉडल बढ़िया जे छै से एलैया? अखन तऽ नया लॉन्च भेबे केलै हन, देखियौ ग्लैमर एक्स। अच्छा, ग्लैमर फीचर के बादशाह। हाँ, एकरा कहल जाइ छै फीचर के फीचर के बादशाह। बादशाह। आ एहि रेस सेगमेंट में 125 सीसी के सेगमेंट में सब गाड़ी के बाप सेहो कहल जाइ छै। नवका गप कहि रहल छी। हाँ, नवका गाड़ी गप एहि दुआरे कहै छी, सब गाड़ी के बाप एहि दुआरे जे एहिमे क्रूज कंट्रोल सेहो छै। अच्छा। जे कि बड़का बड़का फोर व्हीलर वाला गाड़ी में आबै छलै पहिले, जेनाकि 20 लाख 25 लाख के गाड़ी रहै छलै तऽ क्रूज कंट्रोल रहै छलै। एहिमे अहाँके 1 लाख के गाड़ी में हम क्रूज कंट्रोल दऽ देब अहाँके और रियल टाइम माइलेज देब, चलबैत रहू आ देखैत रहू की माइलेज दैया अहाँके गाड़ी। 100 के दैया कि 75 के दैया कि 90 के दैया, रियल टाइम माइलेज। चीज जुड़ले से बढ़िया छै। जी, रियल टाइम माइलेज दऽ के अहाँ चलबैतो रहू, जे पिकअप मे चलेबै ताहि हिसाब से अहाँके माइलेज देत। एहिमे 3 गो मोड सेहो देल छै, स्पॉट, इको आ रोड। जे हिसाब से अहाँ चलबै छी ताहि हिसाब से माइलेज देत। रोड मोड भऽ गेलै मीडियम, इको मोड भऽ गेलै गाँव घरके लेल, आ स्पोर्ट मोड भऽ गेलै पिकअप के लेल। तऽ जाहि हिसाबसँ अहाँ चलेबै ताहि हिसाबसँ माइलेज देत अहाँके। यूट्यूबर सब जे छै केने रहथिन, रिव्यू देने रहथिन, ओहिमे हम देखने रहियै 80 प्लस के रिव्यू एक गाड़ी के देने रहथिन माइलेज के बात सब। आ स्कूटी सबमे चूँकि कनि आगू बढ़ि जायब, आ स्कूटी सबमे की केना छूट भेलै हँ? चूँकि स्कूटियो पर मे जे छै से बहुत आदमी के मन जाइ छनि, स्कूटियो सब खूब लै छथिन दीपावली धनतेरस सबमे। छूट तऽ सबटा छैहे अहाँके, तऽ हँ, बता ई देलहुँ पहिले। सबटा छूट छै। सबटा ओहिमे गाड़ी के सबसँ पहिले रेटे के कम भऽ गेलै। जे गाड़ी 1,05,000 के पड़ै छलै ओ एखन 90-95 मे भेटै छै, तऽ अंतर तऽ ओतबी भऽ गेलै। सबसँ पहिले तऽ विशेष छूट भऽ गेलै ओ, ऊपर से मोदी जी जी कऽ देलखिन, ऊपर से विशेष छूट, विशेष छूट भऽ गेलै ओ। बहुत आदमी सबके, कस्टमर के अहाँके इहो कहनाम रहै छै जे मानि लिअ गाड़ी अगर हमसब एहिठमा से लै छियै तऽ सर्विस सेंटर सर्विस करै के लेल, तऽ सर्विस के की केना जे छै से अहाँ सब लगमे व्यवस्था रहै छै? सर्विस तऽ अहाँ देखते छी, अहाँ अपने गाड़ी लेने छी हमरा लग से, सर्विस तऽ करबैते छी अहाँ, कोनो परेशानी नहि छै। सर्विस मे नंबर लगा लिअ न, आबै के नहि काज छै, फोने पर नंबर लागै छै, नंबर लगा लिअ। अहाँ जे टाइमिंग देबै या जे अहाँके टाइमिंग देल जायत ओहि पर आबू, अहाँके 10 से 20 मिनट, आधा घंटा, जे वर्क हिसाब से छै ओहि हिसाब से सर्विस भऽ मतलब जाइ छै। एके छत के नीचा मे गाड़ी दुनू चीज। खरीदू, सर्विस, स्पेयर। सबटा चीज। गाड़ी खरीदू, सेल्स, स्पेयर, सर्विस, तीनू चीज के विशेष सुविधा छै हमरा लग। जे चीज अहाँके चाही, स्पेयर पार्ट चाही से अवेलेबल भऽ जायत, जे स्पेयर पार्ट चाही। गाड़ी अहाँ खरीद लिअ एतऽ, सर्विस एतऽ करा लिअ, सब काज अहाँके एके छत पर भेट जायत, अहाँके दोसर कतहु नहि जाय पड़त। अच्छा, जे कस्टमर मानि लिअ जिनका गाड़ी लै के छै, जी, जिनका गाड़ी लऽ कऽ लै के छै, ओ की की डॉक्यूमेंट के लऽ कऽ एथिन एहिठमा गाड़ी? किछो नहि, हम तऽ किछो नहि लऽ कऽ, खाली एकटा आधार। आधारो कार्ड नहि लऽ कऽ, अहाँ फोन मे लऽ कऽ हमरा नंबर या नंबर बता दिअ। अच्छा। आधार नंबर बता दिअ, हम ओतबी से काज कऽ लेबै। ये कमाल के बात कहै छै, किछो नहि हम लऽ कऽ। लोन पर लेथिन या कैश में लेथिन गाड़ी, हमरा आधार खाली नंबर बता दिअ, अहाँ किछु नहि आनै किया गाड़ी, हमरा खाली नंबर चाहिए, आधार लाउ, बस भऽ गेलै, गाड़ी लऽ कऽ जाउ। अहाँके डॉक्यूमेंट के लेंस पूरा कऽ देने छी, डॉक्यूमेंट कोनो कहानिए नहि छै आब। गाड़ी के एक्सचेंज के की केना चलै छै? चूँकि हमसब देखै छियै जे विभिन्न एजेंसी सबमे छै से मानि लिअ एक्सचेंज के ऑफर सेहो रहै छै, तऽ अहूठमा छै ओ सब चीज? जी, पुरनका गाड़ी लाउ, नवका गाड़ी लऽ के जाउ, पुरनका गाड़ी लाउ, नवका गाड़ी लऽ के जाउ, पुरनका लऽ के आउ, 5 साल पुरान, 5 10 साल पुरान आउ, लऽ के आउ आ नवका गाड़ी लऽ के जाउ। मतलब ई भऽ गेलै जे त्योहार स्पेशल में खुशी सब गोटा मिल कऽ हम देखियौ 1 रुपैआ के डाउन पेमेंट देने छी। हाँ। हीरो फिनक्रॉप 1 रुपैआ के डाउन पेमेंट देने छी मात्र। हम कहै छी 0 रुपैआ। अगर ओ एक्सचेंजो करे तऽ मानि के चलियौ हुनकर वैल्यू अगर 5000 रुपैआ लगलै तऽ हम ऊपर से हुनका 4999 रुपैआ दमी देबै। पुरनका गाड़ी लऽ कऽ नवका गाड़ी लऽ कऽ नवका लऽ कऽ चलि जाउ। जाउ। मतलब ई भेल जे एहि धनतेरस, एहि दीपावली में खुशी सब गोटा मिल कऽ खूब बिल्कुल मनाउ। एहि दुआरे मनाउ, सरकार सबसँ पहिले दुर्गे पूजा धनतेरस गिफ्ट दऽ देलकै, 10,000 या 8,000 जे भी डिस्काउंट भेलै हर कस्टमर के लेल भेलै, ओ तऽ विशेष छूट भऽ गेलै। तकर बाद एजेंसी जे दऽ रहल छै से अलग से दऽ रहल छै, कंपनी दऽ रहल छै अलग से, सब फील्ड के सोचैत देखैत तकर बाद डिस्काउंट देल गेलै। एगो बात आओर छै, फ्लिपकार्ट सेहो बुकिंग कराउ, 10,000 तक लाभ पाउ अलग से। फ्लिपकार्ट से बाइक के सेहो बुकिंग करै छै? जी जी, अहाँ फ्लिपकार्ट पर जे छै हाँ। से अहाँ बाइक सेलेक्ट कऽ लिअ, अहाँके नजदीकी डीलर से पूछत, हाँ। अहाँ भवानी हीरो सेलेक्ट कऽ लिअ, ठीक। आ बस भऽ गेलै, हमरा लग आबि जाउ। आ एहिठमा गाड़ी लऽ लिअ। गाड़ी लऽ के चलि जाउ। ओहिमे कते तक के छूट? 10,000 तक, फ्लिपकार्ट जे हिसाब से ऑफर रहै छै, क्रेडिट कार्ड फलना चिलना अगरा बगरा, ओहिसँ 10,000 ऑन पर मे 10 से 15,000 तक के छूट भेटै छै। ई एते के बाद ओ 10,000 10,000 अलग से। वाह। ओ अलग से छै सब गाड़ी पर। आब तऽ ऑनलाइन लोक जे छै से बहुत बेसी सामान बेसी सब आब खरीदै छै। आब सबटा तऽ ऑनलाइन के जमाना भऽ गेलै, ओते देखले तऽ ओते पेमेंट, अहाँ ओते पेमेंट कऽ दियौ ने। अहाँके बेसी समस्या यऽ, आबै मे दिक्कत यऽ तऽ हम होम डिलीवरी करवा देब। गाड़ियो आब होम डिलीवरी करबै? हम कऽ देबै हुनका सुविधा सबटा के लेल। स्पेशल जे छै से। हाँ, सुविधा तऽ अहूँ सबके बता दी, जो अहूँ सबके एहि बेर विचार रहल छी धनतेरस में गाड़ी लेबाक, तऽ जरूर पधारी भवानी हीरो में और एहि जगह गाड़ी खरीदी। चूँकि सुनबे के लिए जे ऑफर नहि, ऑफरक भरमार लागल छै। एहि के संग आब हमरा सबके आज्ञा दिअ। अहाँके स्क्रीन पर कोनो नंबर चलि रहल हैत, जँ कोनो प्रकार के बातचीत जानकारी अहाँके विशेष रूप से चाही तऽ अहाँके स्क्रीन पर में नंबर हैत। राजन जी हिनकर नाम छियनि, हिनके नंबर अहाँके रहत, अहाँ सीधा फोन करब, बात कऽ लेब। हमरा सबके आज्ञा दिअ। जय मिथिला, जय हिंद।